शिक्षा समिति एकटा बात उठेने रहै जे सब निजी विद्यालयमे एके रङ्गके पाठ्य पुस्तक पाठ्य पुस्तक लागू करू। जी। ओ असफल भऽ गेलै। ताहिके बाद एकटा अहाँके एहिसँ पहिने अहाँके केने रहै जे फीमे एकरूपता, ओहो लागू नहि भऽ सकलै। जी, जेना आब की होइ छै, अहाँ कोनो काज करबै, जेना हम पहिले वन बाय वन अपनेके जे बात सब भेलै ओहिके एगो एगो कऽ के क्लियर करै लए चाहब। जेना पहिलका बात जे किताबके पाठ्य पुस्तक एकरूपता, ई एकरूपता एहि लेल नगरपालिका प्रयास केलथिन केकरासँ, संगठन सबके सहयोगसँ। आब ओहिमे की छै कि एक रङ्गके पाठ्य पुस्तक तऽ आब की होइ, अहाँ बाजारमे जाइ छी कोनो सामान लेबै तऽ एके एके गो शैम्पूके 50 रङ्गके क्वालिटी होइ छै, लेकिन अप्रूव्ड तऽ सब होइ छै, कोनो ने कोनो एगो I S I mark तऽ रहै छै ओकरा पास। ओहने एजुकेशनमे भी अपनेके बुक जे क्वालिटीके जे बात करबै तऽ ओ मान्यता प्राप्त CDC से बहुत बुक छै, लेकिन सब बुक तऽ वएह गुणस्तरके तऽ नहि छै जे अपना आपके मॉडिफाई कऽ के रखै है टाइम टाइम टेबलके हिसाबसँ। बच्चामे ओ चीज जब देबे ला मिलतै तभी ओ किताब ओहि सोसाइटीके लेल, ओहि इसकुलके लेल नीक होतै। तऽ नगरपालिका एक की छै, अपनेके केंद्रीय संघीय कानूनमे की देल गेल छै कि हम अहाँ CDC approve किताब लगा सकै छी प्राइवेट इसकुलमे, से प्रावधान देल छै। ई नहि टोकल छै कि अहाँ फन्ने लगबेबै, लेकिन नगरपालिकामे या बहुत अभिभावक जे मानि लू आब हमर एगो विद्यालय छै, हमर विद्यालयके किताब फन्ने स्टेशनरीमे मिलतै से तऽ ओहि एनमे तऽ नहि देल छै। मानि लू फन्ने जे बहुत सारे एहन बुक छै जे एहि CDC से अप्रूवो नहि छै, लेकिन ओ इसकुल ओहिके लगबै छलै। तऽ ओहि चीजके रोकथामके लेल हमसब जे एगो मोटिव, जाहि मोटिवसँ जनकपुर उप महानगरपालिका पैप्सन एंड पैप्समसँ जे चललै, ओहिमे बहुत हद तक हमरा सबके नजरिमे बहुत किछु सुधार भेलै।